ये गोदना गोदेबै, ये गोदवा लिअ, गोदवा लिअ। ये साई के नाम लिखेबै, भतार के नाम लिखेबै, माय के नाम लिखेबै, ये प्यार बरहसिया के नाम लिखेबै। तऽ ये ये गोदना वाली छियै? ये हाँ, ये गोदना वाली छियै। गोदना गोदवा ने लिअ, ये बड़ा नीक लगत यहाँ के। ये हमरा कहिया से शौक लागल कि हम गोदना गोदा, गोदना गोदा, लेकिन गोदना वाली एबे नहीं करै छलै, केला नहीं आबै छलै? ये बाले बच्चा में व्यस्त भऽ जाइ छै। ओहि आइ ओहि गाँव, तऽ काल्हि ओहि गाँव, परसू ओहि गाँव, चारम दिन ओहि गाँव, वएह में सब में चलि जाइ छै। हमरा गोदना गोदावे के हाथ पर में। हाँ। हाथ में गोदेबै? हाँ, लेकिन एक बात, हम एगो कनी सहेली के बजा ले छी। किया? ठीक है, बोला। ओहो गोदबेतै। हाँ। आ हे ये बोलो। सुथनी जाए। अरे भौजी। ए बोला ना, ये गोदना नहीं गोदेबै? ये भौजी, हम गोदैनी छी, अहाँ गोदालू ना, अहाँ नहीं छी गोदैने। ये यहाँ के देह या एते गोर भुबाक गोदना तऽ बक बक खुलत हे कनिया, बक बक खुलत। खुलतै ना? हाँ, बड़ा सुंदर तऽ बढ़िया, लगत। बैठ के चलू हमरा ने, यहाँ बैठे छी। बैठ के गोद ये माय, ये my. के दैया के दैया, हे हमरा बहुत दिन से शौक लागल छल कि हम गोदना हमरो गोदा, मोन होइ गोदना छल गोदा। बहुत दिन से से एहि गाँव में कनका जैती, कनका गोदना गोदै ले। कहलियै बहुते हमरा दिन से भौजी शौक के। लागल। कनका बढ़िया से बैठू अहूँ कनिया। गोदा ओकर भैया के नाम लिख दियौ एकरा। आ हे हाँ, हुनके नाम लिखेबै। साय के जे नाम लिखेबै हाँ। तऽ प्रेम बढ़त। ऊपर में जे जेबै तऽ कथी लोक के जाइ है, एकटा गोदना के निशानी रहै है। ये माँ गे, अहाँ भरि मुँह गोदने छी यार। पूरे मुंह। आँय। ओहि सिया ले हमर सिया जे मानत, गई माय गई माय, रसगुल्ला खिला के पलंगड़ी पर सुता देती। ये बड़ा मानै छै हमर सिया, बड़ा मानै छै। हाँ, एगो हमरो अइला गोद देब, अइला। ओहो रन गो देब आ छाती में जो गो देबै। नहि गो, दुखिया दह डिपो। गे कैला दुखिया? तऽ दुखिया। सिया से प्यार करै छी तऽ नहि दुखैया, गोदना गो देबै तऽ प्यार मियाँ के अथी बड़ भऽ खेलाइ जायत। रे के बा, केहन केहन कते बात मजा बजै। करै छै हमरा भौजी से। ये गोदा लिअ ने, ये दाया हूँ। यहाँ और से मजाक नहि करबै तऽ हम केकरा से करबै, बतैयौ तऽ कनिया कनका। हाँ, नीक है। गोइ दियौ। के हमरा सैया जी के नाम लिख दिअ। साई के? हाँ। आ ये तऽ सब तऽ सैये के नाम लिखबै के, भतार के आइ काल्हि नाम लिखबै है? ना, एकरा भैया के नाम लिख देबै हाथ पर नहि में। अहाँ के भैया के लिख दियौ भौजी। हाँ, हमर भैया के नाम एकरा हाथ पर लिख दिअ। सुनू ना, अहाँ दुनू जे झगड़ा करै छै से कुमार में कतौ और छलियै प्यार केने से? हाँ, ई केने छलै हमरा भैया से। के बात देखियौ कहै छै तऽ। भौजी, हमरा भाई से छलियै अहाँ कहिने? अहाँ भाई से तऽ बियाह केली हो। बियाह केलियै तऽ फुरोसो नहि के रही ना, तऽ ओकरो से कऽ ले। छोड़ू ना, कुमार में जे केली से केली, अब सिया भऽ गेल तऽ ई सब नहि करब। नहि करबै हे। सिया के नाम कने नीक जिका लिख दे, चूना लाल नाम छै। चूना लाल। यहाँ सिया के नाम कहू तऽ, जे ओहि दिना पेठिया गेल रहियै तरकारी किनै लए तऽ यहाँ के सिया रहै मिलल। हमार घर वाला ओ बौना जे है कोन बेटा के सीरियल है? हाँ। बनठा। आ हमरा भाई बौना के के कहबै हमरा छै नहीं ओतना बड़के। हमरा नहीं निक लगा, कोई बौना कह दे है। बाप रे बाप, तऽ कैला ने घुसिया के रखने रहै छै हर हमेशा? खिलौना बोल छियै। हाँ। लिख दे, नीक जिका लिख दे किया। गई मियाँ, ये यहाँ के हाथ में तब एक पर एक निशान ये ये लिखू ना यहाँ। आ यही अहाँ के दूध नहीं होइया? दूध। ऐ गोदना नहीं देबै तब ना उ सुइया पकड़तै। ओहिमे से गाय ले, हमरा के धिया पुता नहीं है बा, केहन बात दूर बोलै छै। केहन बात करै छी, लाज हमरा कथी के ओकरा होत? सबके थोड़बे लाज अच्छा लगतै। गाय के दूध आनि दू। है आदमी के दूध है तऽ गोदना शुभ होइ है, गाय के दूध पर गोदना शुभ नहीं हो। आदमी के जे कनका दूध जे धऽ देबै तऽ गोदना गत गत बैठे तो है। अपने दियो ना, तो अपना लऽ के घूमे के चाहे ना। जय हाँ, ये हमरा तऽ 2.75 गो धिया पुता ये। रुकू, हमरा अपने दूध पौने गरम तीन कर। गो? हाँ। ई कोन बात भेलै, 2.75 गो धिया पुता? दूगो है बड़का बड़का हाँ। आ एगो है आधा, ओ तऽ ओकरा नहि कहलकै। अच्छा से रुक जाओ बात। कनका अपने से दूध गाड़ दिअ हमरा अपने छाती में से। के दैया के दैया के, कते निर्लज है के गए। लाजो नहीं लोग। हाँ, धिया पुता पिए ने ताहि दुआरे एकरा है होय के। हैबिट बनल है। ये हाइब्रिड कथी के बनतै? ये जखन पीबै छियै बाल बच्चा के तखन लाज नहि होइया, नटिनिया दूध मांगि ले तऽ लाज नहि, होइया? हमरा सबके नहि हाँ? भेल है अखन, नहि यहाँ भेल है के? तऽ लाज नहि होतै? हाँ। जहिया होतै तहिया ने धाक टूटतै। खाली सैया लग सुतै के हॉल जनै छियै। मियाँ गो, खेलाड़ छी एक नंबर। लाउ हाथ निकालू तऽ। लिअ। लिख दियौ। नीक जकाँ लिखब। हाँ, ए, नीके गीत गाउ जकाँ। ने, या गीत गाउ ने, बड़ नीक नीक गीत गाबैत रहे नटिनिया सब। हाँ, या गोबै छी यहाँ, सबर करू ने, सबर। सबर करै छलियै। उतर ही राज से ये लइए कनटिनियो रे जान, रे जान ये लइए कनटिनियो रे जान, रे जान बैसियै भौजी, अब बर्दाश्त गेलै करू, बर्दाश्त करू। कदम बिरिछिया साइकिल नाम रे लिखाइ तऽ बर्दाश्त करी जान। पड़त ने। आ ये यहाँ उरियो तऽ कैला कचर मचर करै छी बेंग जकाँ, ये ढौसा बेंग जकाँ से आलम सुतै छै तखन दुखाइ नहि ये? अभी दुखाइ ये गोदना जाउ गोदै अहाँ छी केहन तऽ केहन बात बजै छी भाइ। अभी तऽ लवरी हम बड़ यही दुखाइ है। रे जान घर से बहरे सुंदर पुतहु रे जान, रे जान घर सरे बहरे बर्दाश्त करू भौजी, सुंदर बर्दाश्त। पुतहु रे हमहूँ जान। बता बड़ दुखाइ। बाबा। या स्थिर से रहबै तब ने गोदना नीक से बैठत, आ ओना छड़ मिलेबै बेंग जकाँ तऽ होत। बड़ आँय? दुखाय या तऽ दुखाय सबर करू सबर करू हाँ धीरे धीरे गोदै छी कनिया हाँ रे जान परी रे गेली न टीना के नजरियो रे यही बढ़िया से यहाँ गोदा नहीं जाब कह दै छी अस्थिर रहू ने यै एना कहले छिर पिटाइ छी यहाँ दुखाय के तऽ दुखाइ है तऽ कथी भऽ गेलै दुखायत नहि तब ने दुखायत तब ने यहाँ के दुल्हा जेबै तऽ एना कऽ लड़ि जेबै तब ने हम तऽ प्यार कन्या करत बोलियै। चोच में चोच लड़े लड़ेत हम आँय? बजै तऽ हम तऽ कन्या हम नटिनिया छी तऽ हम की नहि बुझै छियै यहाँ और नहि बुझै छियै नहि भेलै नहि भेल एगो हेतै तऽ अपने चिहाउ चिहाउ करियै बच्चा को चीज हेतै गोदना कहियो ने नहि गोदेलै आहा, मतलब गोदना नहि गोदेलै है ओना केला करै छी उ आ हा हा उ हा हा केला करै छियै बड़ दुखाय बड़ दोस्त सबर करू दुखा है तऽ सिया के नामो लिखेतै आ दुखेबो करै है रे जान लगी जाइ गेलै ना टीना के नजरियो रे जान रे जान ओ बाबा ई हमरा गोद नहीं देत कहै हम अभी पछाड़ि कऽ हम गोदि देब अभी पछाड़ि कऽ नहि हम गोदि देली तऽ हमरे नाम नटिनिया नहीं आई नहि भेलै रुकू ना भेलै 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 करै छी माल जाल बिया है की से कहै छियै भेलै भेलै कि गोदना गोदै छियै गोदल नहि भेल हाँ तऽ रुकू ना तऽ दुनिया गई सौतीन कहाँ के छिरपिटाइ छै गीत कहै छौ तऽ छिरपिटाइ छै भऽ गेलौ देखी नाम लिख देलियौ सिया के देखी कते नीक यहाँ पर सिया देखतौ तऽ बाप रे ओते प्रेम करतौ से नहि पूछ उड़े के धरती में तऽ धरतियो छोड़ के आकाशे में उड़तौ सिया तोहर हम्म। आ लादन जे दान दै छै ने लाग आ खुशी से निकाले जेना हेतै ओते सुंदर फूल सिया के नाम लिख देलियौ तेनाहिते पैसा निकालिए से कहि दै छियौ हम तब झाड़बो तोहर गोदना ये ना जब तक पैसा धान चाउर नहीं देबी तब तक नहीं झाड़बो तोहर गोदना हाँ अच्छा ठीक छै हाँ जल्दी लाग पैसा है उठना तऽ कथी बैठल छै गे आ अकेला ना पहुंचिया बजै छी गा ठीक है गे माय गे अहे ओते कस के बोंग मारना बेटी बजले तऽ हम अभी ते हड्डी के नसाई तोड़ देबो कहूँ नहीं छिटका बेटी देबो बाजू। हम हाँ लबर लबर बजै छी ग से गोदा के दाय गोदना तऽ गोदा लेलियै लेकिन हमरा पास पैसा कहाँ छै कोना के देबै सुन दाय कनि सुनू ना हाँ भौजी अहाँके पास पैसा नहीं है नहीं हमारा पास पैसा है कथी भेल कसे कनि पैसा दे के छै। अच्छा कते पैसा भेल अहाँके ग तू दुनू कथी चोच में चोच लगा के गुदुर गुदुर बजै छै ग गे पैसा लागो ना जल्दी जाब हम दोसरो के गाँव में हमरा गोदना गोदी के है बजै छै ओनहर दुनू विचारै छै कथी विचार छै भेल मारबै कते हमरा पैसा की? पैसा कते भेल पैसा पैसा भेलौ 551। गे गे 551। आइया आइया। ओते महंग गोदी छियै। 50 सौ रुपया लके गोदना गोद अहाँ कहै छी 551 कथी अ, छै? चुप छिहत्तरी मौगी कहाँ के 551 में कहू 200 150 में कहू गोदना के हम मार्केट में जाइ छी चाय पिए छी तऽ हमरो 400 500 खर्चा भऽ जाय 150 200 के जमाना है गेलै बस सट की। गे दैया गे 400 500 के चाय पी जाइ है। हाँ? तब लोग 10 5 रुपया के चाय पी है। हे 10 5 रुपया के नाम नहीं लिये कह दै छियौ एना पूरा जाय सुइया हम गरा देबो चौथी। हमरा का तब करा देबी हां के मां के करा दो पूरा सुइया। कथी कहे 200 रुपया दे देते नहीं होत? कथी? 200 रुपया। 200 रुपया भाग से मारबै एक यार कि नेरे गुड़का देबो चौथी। 200 रुपया गाय गाय 551 से 1 रुपया कम नहीं लेबो। भौजी तऽ ठीक है, तऽ 551 से 1 रुपया कम नहीं लेबो। दाइ तब 551 रुपया दऽ दिअ अहाँके दऽ देब हम भैया से मांगि कऽ। आइया हाँ, आ बोजी छी लाज नहीं लगी हवा? के माय। गोदवा ने तो बड़ निक लागल बा अब त पैसा दिया ने ममोला छुटी हवा। दाइ हमरा पैसा नहीं छै देखियौ गुदारी ले सोहे में बिसरि गेलियै हम। बिसरि गेला तऽ घर में सब कोना ने छी धइने लके आइयो कोना नहीं कोना छै धइने नहीं ये छै। लाओ ना हमरा भूख लागल है हम जा मार्केट में निकलबियै जे सब हमरा इंतजार करैत रहे अबे खाना उना के टाइम में सबटा हेतै जजमान घरे एना बाजार चलि जेतै। तऽ ओतऽ से ओतऽ तक ले लिखवा ले लिया आ पैसा दिया ने बड़ अथी। अच्छा रुकू लऽ कऽ आबै छी। कथी? लऽ कऽ आबै छी पैसा। लऽ कऽ अबिया। लऽ कऽ आबै छी कनि घर में से। आ ये यहाँ के पैसा नहीं है ये एहि घर में छै लऽ कऽ आबै छी। लके के घूमित रही है। आबै छी लऽ आबै छी आबै छी लऽ कऽ। ई बड़ा खेलाड़ी मौगी लगै है अहाँ गोदना जल्दी लऽ के जाउ। अच्छा आबै छी। आयो जल्दी तखन आइ से भौजी। 10 घंटा एकरा और के आइ गई गुदुर गुदुर कथी बतिया चली गई। ओकरा ला पैसा नहीं छल हमरा ला मांगे छल हमरो नहीं छल हम पैसा नहीं छलो त केला गोदना गोदबे ले नहीं गोदबे ते जल्दी लऽ के आ। तकरा कहियो ना हमें गोदबै लिया। त तोरे दिया हम लोर जर में तोरे होगा कि नहीं गई। लोर जरी त कथी हम पैसा घूमे फिरी छियै। तोरी बहिनी ठंडी के वजह से माल कोकरियाल है आ अन्न नहीं उठा रहल है देखै छै कुट्टी लागल है तऽ भरि नहि आ खा नहीं रहल है आ खोना खोना की भेलौ? अरे हेतौ तऽ एगो खेंडा तोरा लए सिया देबो हम रुक एतै ना गुदरी चतरी सियै वाला ओकरा से सिया देबो। की करै छियै? अरबा देखै नहि छी की करै छियै माल जाल खाइ नहि है कन तऽ ओकरा खियेबै नहि कने तो। हाँ हम बात तऽ सही छै लेकिन एगो काज छल। काज छलौ? हाँ। जे कोन काज? सुनू ना। की कहली की हाँ हाँ कहना कनी- कहना की बात हमरा ना कनि 600 रुपया दिअ ना। 600 रुपया? हाँ, हे देखियौ ने अहाँके नाम लिखेलियै, गोदना गोदेलियै हन, वएह के 600 रुपया नटिनिया के देबै। मारबो सजा ईंटा लगा कपार फाड़ि देबू तोरा तो। गोदिया के दिया ईंटा लगा कपार धरले के कि नहि? फोड़िया। अहीं के नाम तऽ लिखेलियै कि हमर घरवाला हमरा से प्यार करता, अहाँ कहै छी कपार फोड़ि देबा। गेले कि नहि तू ओतऽ से? केकरा पूछ के तू गोदबे ना गोदना गोदबे? हमरा शौक लागल छै आयल। शौक लागल चलो तऽ एहि कमरा की तू देखली नहि पैसा कौड़ी नहि हे कान। आँय, ठंडी में हमरा से ने काम काज लागै है कान, तऽ कतऽ हम पैसा तोरा देबो? 600 रुपया दिअ ना, दिअ ना 600 रुपया। गे कहाँ से दियौ? बाबू से लऽ के दऽ दिअ। बाबू से लऽ के? हाँ। बाबू हमरा देतै नहि, बाबू के खजाना है गे, बाबू कमाई है। अहाँ दिअ, जो अहाँ दिअ पैसा चुपचाप 600 रुपया देबै ओकरा गारि पड़त, हमरा झरने नहि अखन तक बड़ 20 20 आइ हा। तू गोदेले हन तऽ तू सोच, हमरा नंग नहि रुपैआ हो से हम कतौ से देबो, बुझलक नहि? आ तोरा कारण हम नहि ऋणिया महाजन उठाबै ला जाओ आ तोर शौक मनोरथ पूरा कर। गदैया गदैया जो एतऽ से। केकरो से ऐंचो पैंचो जे भऽ जेतै तऽ कते नीक होइतै। ऐंचा पैंचा हम जाओ ले ले भाई, आइ कच गदना गदलियै, काल्हि कभी लिपस्टिक हमर घटि गेल, परसू कभी पाउडर घटि गेल, तरसू कभी सेनूर घटि गेल। भाई हरामे से तोरा हर शौक पूरा बुढ़बा कर कतऽ यऽ? देलियौ। बुढ़बा कतऽ है? बाबू हेतै हवा बकरी नंग हेतै। बकरी लग? हाँ। कोई बात नहीं, अहाँ नहि देबै ना, बुढ़बा तऽ छै, हुनके से मांगे छी हम। जो ना बड़का बाप वाला ढुल्ला दऽ देतौ, जो ना। ये दीदी गई, दीदी गई, दाई गई, दाई गोदना गोदबा लेलकै, अभी तक पैसा नहीं देलकै। ये कत है ओकर घर? के है ओकर सिया गई? या तो एकर साई। ई है एकर सिया? हाँ। रे बमा पोता, हाय। तोहर बहु गोदना गोदा रे कत गेलौ रे? दे पैसा दे। हाय। दे कथी के पैसा। पाइ दू? हाय। रे गोदना गोदबा लेलको, भाई गेलौ ररही छिची कत ने कत रे, पैसा दे तू। ये हम गोदेलो हन से हम देब अहाँके पाइ, जे गोदेलक तकरा से लिगो नहीं। ठीक है तऽ कहियो गोदवा के भाई गेलौ तोरा दे रे तऽ- पैसा देलकी। तू तऽ एक नंबर के लबरी छै। आई लबरिया लबर सटकी कोन बात है ने? सासुर उनका चलके चोरी नहीं उनका आबै सीना छै। चोरी। हाँ, गोदवा बने तऽ बड़ नीक लगलिया। तोरे नाम ना लिखेल के कोई सिया के नाम लिखा बोलू प्यार बढ़त प्यार, खटिया पर जाइ छियै पटिया पर बिछबै छी तऽ नहि पूछैया, आ तोरे नाम लिखा के मौगी भाग गेलौ 9 2 11। है तऽ हमर नाम लिखबै चाहे हमर बाप के नाम लिखबै, अपन ओकरा से नहि ले। आ मौगी कतऽ गेलौ लबर सटकी, कतऽ गेलौ कह? है हमर मौगी गेलै हवा बाबू न गेलै। बाबू लम गेलौ बा? अरे बाबू लम सुतल हौ जाकऽ खने आ गए, तू तऽ कहै छली सियालम है, आब सियालम से बाबू लम चलि गेलै गाय। हम के जानी केहन मौगी कि बाबू जाने प्रेम करै हौ तोहर बहू। है प्रेम नहि करे है, नहि सुतल है कना हमर बाबू जरे गेल है पैसा मांगे ले, जानो ओतऽ से मांगि लेबा। पैसा मांगऽ गेल है, चल तऽ कतऽ हौ तोहर बाबू, चल। बाबूजी पैसा देथुन ना। एक बेर कहलहुँ हम पैसा नहि दी। बाबूजी देथुन है, हिनका नीक नीक खाना बना बना के खुएबन, जे जे कहथिन से हम खिएबै। हमरा नहि चाही नीक नीक खाना, हमरा रहत तो पाइ देब अहाँके। देथुन ना। एक बेर कहलहुँ हन हमरा पास पाइ नहि है तऽ जिद किया केने? हम गोदना देथुन, गोदबा देथुन, हम कतऽ से केना कहूँ ठोठियल गेलै हन? केना नहि ठोठिएतै तऽ? या है तऽ लिअ हैया एकरा से लिअ। ये गोदना गोदबा लेने यहाँ पैसा के लेने देलियै यै? हमर ससुर देत। ससुर देतै गोदना गोदबा लिए, यहाँ देतै ससुर। अरे श्या ससुर न दै है हमर। तऽ मांगि कऽ दिअ यहाँ ये 1.5 फुटबा हाँ। दिअ, अहाँके पुतहु गोदना गोदबा लेलहुँ से भागि गेल। ई थोड़े हमर कन्या ये, जकर कन्या से से देतै। तऽ यहाँ के पुतहु नहि भेल? तऽ पुतहु जतै ला छी रे। तू तऽ कहै छली बाउ देतौ, बहु देतौ पैसा, आ बहु लग गेलियौ तऽ तू कहै छै माँ बाउ कहै छै, बहु कनिया कहलको तोहर बहु कहलको से बोलो हमरा ससुर जी देतै पैसा, ससुर कहै छौ कि उ देतै जकर उ बहु है कही से। ओकर नाम, उ कही ओकर नाम। आइ हमरा से के पूछै छी? जे गोदेलक तकरा कहबै ना। अरे तऽ हम कहाँ से हम देबै? गोदेलहुँ अहाँके। आ तऽ हम कहाँ से देबै? अहाँ देबै पैसा तब ने हम देबै। गे मौगी, जब नहि छलो पाइ तऽ कथी ले आइलो? कथी ले गोदना? हम पैसा लइए कऽ जेबौ। गोदवा ने तऽ बड़ नीक लागल बा। अहाँ तऽ चुपे रहू, अहाँ तऽ चुपे रहू। हम तऽ चुपे छी, केला बाजू बड़ बोझ। कोनो एरी फेरी वाला आबैया ओकरा सामान लऽ लैया आ हमरा दुनू बाबूत के गंजन तू करबाबै। कथी कहै छै? बोलू सिया के नाम लिखेबै तऽ बोलू प्रेम बढ़तै। आँय, आ तब नीक जकाँ गोदना गोदबा लेले देख लियौ हाथ ने। आँय, जेना आ है तब पैसा तेना नहि ओकरा से दिअ। लिअ। गोदवा हमरा ने तऽ हम बड़ सब नीक नहि अरे नाम तऽ हम अहाँके लिखेलियै ना। नाम दुनिया बाप के आलू आ नाम से की हेतै गे? आँय, जब पाइये कौड़ी नहि है तऽ नाम लऽ के तऽ हर चीज देख रहल छी, सामानो कतौ लऽ लै छियै आ फेंक दै छियै हमरा पर आ हमरा बेटा पर। बात कोन आँय, आइडिया? गाँव के मौगी ला छौरी के इहो कहूँ लक्षण भेलै गा, ककरो सामान लऽ लेतै भागि जेतै, एहन पुतहु के लाठी से ससार नहि देतै, भट्ठी नहि सरका देतै गाय। आँय, मरतै के? चस्कल है मौगी, चस्कल। मारतै कहाँ से? ओकरा दोसर जगह जाइके उनटले चोर या उनटले सीना जोरी, भौआ भौजी कोना नहि जीती तऽ माय के साड़ी फाड़ी। हमरा आँय, पास पैसा नहि छै। नहि छै तऽ लइए कऽ जेबौ जेना नहि सोचती तेना। ना से नहीं गोदेबा नहीं दियौ पैसा। ने जाओ। हम बाप का आलुआ पर से दियौ दिही, आब तू जतऽ से देबही ततऽ से। हम नहि देबौ तोरा, जतऽ से मन ततऽ से तू दिही। देथुन ने बाबूजी, हाँ नहि देथिन तऽ फेर हमरा झाड़ यै दिए ना पैसा, बाबूजी या भैया जी केने छी, दिए हमर पैसा गोदना गोदबा के या नटन। हाँ दिही आब। दीही। कान में, कान में का खोल के दिए? कान में के त सोना के या। कान में का गमे गमे 500 खातिर हम 25,000 के कान में का दऽ दू। 25,000 के आ गोदना जे गोदले से फेरी ने सौ तीन आई पच 500 रुपया के है ना? सुनू है 500 ही हिनकर सुनू सब ना, एन्ने आउ ना। कथी? आला पैसा नहीं हवा। नहीं त कान के दऽ दियौ खोल के। लाओ जल्दी से ना खोलू। हमर कान में का सोना बड़ महंगा 25,000 के है। गे माय, त हमरो दूध बड़ा महंगा छलै, एक रति चुआ के हम गोदना जे गोद देलियै ओते शुभ सा। मेहनत से बेचारी गोदल का यहाँ का। दऽ दियौ ने पैसा, कान में का महंगा। आब जाके महिरा में हेतो, आब जाके चाणक छूटतो तोरा। तू जा कपड़ा से लऽ लै दियो छी। अपने जाने तो पता चलता है कि दीही आब कान वाला खोल के। सैयो हो सिरल हा आ ससुरो हो सिरल हा। ला जल्दी खोल सौतीन, कान में का पेन होता झमके लटके गोदना गोदा ले तक नहीं सोच ले। माया छुटी कान के दऽ देब ना। बाध ने कह दे छो लबर लबर केले त नाको में का खोले बनी त कान में का आन दे। आन मौगी के ठीक करे है, ठीक करे है कान। ला। सनसना आदमी। त हम माया नहीं लगलो तखन, अभी कान में निकाल लेलो त माया लगे हौ। देखियो होशियारी मौगी के, बाप रे बाप, गोदना गोदवा लेना पैसा नहीं। देखी कान में का, बाप रे बाप, 500 के गोदना गोद लिया, 25,000 के कान में का मिल गेले। आ आब महिरा भेलौ। हमर कान में कल हो चाणक छूटलो आब। कौन? आउ जाइ ना। ढेप धारी छी। हजार तू गेला। दूर जा हम। तू यहाँ तऽ चस्के नहि रहै छी। ए, ओहन बात नहीं बाजिए, हम कान चस्के नहीं। जो गेला। बौ अपन बिगड़ल हो लके पैछ। जाइ छी हम घर में, खाना पीना नहीं बनेबै, खेबो नहीं करबै। मारत मारत सोजा हम मारत मारत फिट कऽ देबौ तोरा हम। गाना जबर बेच बेच के ई चाहता है शौक मना पूरा कर। बाप के अधुआ भाई के नाम लिखेता की करता, एते दाम वाला सोना चलि गेलै दऽ देख ना फेर खरीद के। की करबह तऽ? बाप रे बाप। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै हमर मौ बहू के केहन मन चस्कल छलै। आँय, एना चस्कल मन नहि राखब, बुझलहुँ कि नहि? कोनो एरी फेरी वाला आबे, कोनो गोदना गोदनी वाला गोदै लए आबे तऽ पहिले देख लियौ कि पैसा या कि नहि हमरा जरमे। आँय, तभिए गोदना गोदाउ या एरी फेरी वाला से सामान लिया। ई नहि हमरे बहू जकाँ करब। 500 के गोदना गोदेलकै आ 25,000 वाला सोना के कान वाला खोलि के दऽ देलकै ओकरा। आँय, की फायदा मिललै? कोनो फायदा मिललै?